बहुत प्यार करै छी अहाँसँ हम, बहुत प्यार करै छी अहाँसँ हम। संगे जियब संगे रहब, संगे जियब संगे रहब, खाइ छी कसम। बहुत प्यार करै छी अहाँसँ हम। ओहो, ई सोनो छोरी फंसि गेलै सार गल फुला जने ने, मतलब यो छोरी बुक छ सार। हमरा पर कहाँ कोनो छोरी मरे हे। नफरत भरल ई दुनिया में कर लेबै गुजारा हम, चाहे तूफान एतै हम सहि लेबै दुनू गोटे गम। नफरत भरल ई दुनिया में कर लेबै गुजारा हम। खाली गीते गाउ, भाषण न करू आ हमरा भूखले राखि दू। बाबू हमर, कथी खायब? हमरा कुरकुर आनि दू। कुरकुर खेबै? अच्छा ठीक है, यहाँ 10 मिनट रुकू, हम तुरंत चलि एबै। हेतै, जाउ। आ जा जल्दी रहा। आयब। ओते ओते मोन नहि लगै, कतऽ चलि गेल? पूरा चौरी ताकि लेली, कतऽ नहि हमरा मिली। फुलकी। कथी? केकरा ताकै छी? कैला? कह ना। तोरा केला कहि दियौ से? एगो बात कहियो फुलकिया? कथी रे टकला? कहलियो कथी फुलकिया, हमरा नहि कोनो छोरी पसंदे नहीं करे है, तू हमरा बॉयफ्रेंड बना लेबे? तोरा हम कहले बॉयफ्रेंड बना लियो? हमरा ऑलरेडी नहीं बॉयफ्रेंड छिते है, बुझलिए? तोरा बॉयफ्रेंड हौ? हाँ है। के गाय? डमरू के चिन्है छी? डमरू के? डमरू गलफुला छड़ा के? हाँ उहे है। आ गलफुला कहि हम कहि दै छियो। ओ छड़ा गलफुला के तो ओ सोना छलै गर्लफ्रेंड, यो छोरी ओकरे पर लागल है बाबू। कथी सोचै छी? नहीं कथू, नहीं प्यार करबी हे? नहीं, हमरा छिते त हम तोरा जोरे केला करियो? भाग सार के बेटी। भगले अपना चले लगा, गाड़ियो दऽ के चलि गेल। अपने सार के पोती। अपना भाई बड़ बढ़िया बहारी छै से, देखी ने केना के बहराई है कि डार एना रे एना ने एना ने बहराई है। बाहर बहरा गेल। पैसा न किनका एगो बात अछि। बाहर कर छलियै दीदी। कथी भेला? हे, हम बड़ टेंशन में छी, एकटा सलाह लिए एलियो ह तोरा से। कथी दीदी, केहन सलाह? सोचे छे फुलकी के बियाह क दीती, लेकिन उ छौरी कहे है हम अपने पसंद से बियाह करब। अपने पसंद से फुलकी के बियाह कर छी काकी? चुप न गई, जो ना काम करना। करा गई तू बैठ त हमहूँ बैठ। बैठल ना बुढ़िया दाई। तो बैठबी। कोनो लड़का देखने छियै कि ओहने खाली पसंद देखै? हम सब नहीं छी देखने कहाँ, उ अपने देखने सुनने है, ओकरे से कहाँ प्यार क के बियाह करते। ई चीज के सलाह हमरा से नहीं लू दीदी, हमर मर्दाबा बड़ बिगड़ल है। कथी मौगी तू हे एहन सलाह देली तब ओकर बेटी के बियाह भेल कर लगै छै। ए, हम तोरा कथी कह देल? एकटा पूछै एलियो, सही करै छी हम के गलत करै छी, ओहो नहीं कह सकै छै। तो दोसर कोई से पूछूगा ना। अहाँ एहन बात बजै छी तऽ हमरो बेटी छोट है, वो सीख लेती। नहीं, हम नहीं चाहै छी हमरा सबके बेटी ओहन रास्ता पर हमहूँ जाए। प्यार करै छी, जा नहीं करै छी। पागल आदमी कहीं गे माय गे, यहाँ सब तऽ सब चीज के गलती ये लऽ लै छी तो। गलती के बात नहीं है दीदी। देखियो आब ठीके, यहाँ के बेटी प्यार करे, प्रेम करे आ कि बियाह कर कि सगाई कर से यहाँ सोचब, नहीं हमरा कले पूछै छी। बुझि गेलियै, तू सब बुढ़बे जमाना में जी छा, मॉडर्न जमाना में नहीं अबै छा। नहीं एबे मॉडर्न जमाना में, हम सब बुढ़बे जमाना के ठीक छी। जा जा बेटी के बियाह करू, सगाई। भगबी छा त अपना घरे से? नहीं नहीं, बैठू ना, बैठू आरो 2 घंटा। नहीं बैठे छी हम। झूठ फूस के बात। बाहर बाहर छी कि ने तू हमरा जरा रही सी कर ने बैठ के आइला। अरे इसी कथी, हम बाहर से तोरा नीक के नहीं लगै त अपने बाहर चल त घर में बैठ, घर में बैठ। अला हमरा दादी माँ बन के डायरेक्शन नहीं दे, हमरा को नहीं होया करल काम गाय। हे, अथा बैसल छी कनिया? हाँ बैठू ना दीदी। ये कथी कहू, गेल छलियै छमकी मतार लगन बुझलियै, आ से बजलैया उ। कथी बजलैया? ये हमर बेटी है ने से प्रेम बियाह करतै। के? ई गल- के? हाँ। ए प्रेम बियाह करतै? अही सब कहियौ त ई गलती ही कोनो है? अभी के जमाना में के नहीं करे है, सब करे है प्रेम बियाह। ओकरे छमकी बड़का होते या कहते हम प्रेम बियाह करब त नहीं कोनो करा देते। सेहे कह ना, हमरा बेटी के दिया सुन कऽ ने आश्चर्य मानै छलैया। ई, ओकरा ओहने अद्भुत लगे है सब चीज। हमरा अपने नहीं रसीली भौजी छियै? हाँ। हाँ ये बौआ कथी कहै छी, हम अपने बड़ टेंशन में छी। एगो बात कहू और टेंशन बढ़ा दू। कैला ये कथी भेलै ये से? अहाँ के बेटी प्यार करे है। हाँ हमरा कहलक है हमर बेटी हम बियाह करे चाहै छी ओकरा से। टकलू कथी दुनिया में फर्स्ट टाइम ओकरे बेटी प्यार कलके से ना आश्चर्य बजै छी। गए मोटकी त प्यार केने है त कथी नाम कने रहले डमरू नै मोटका गलफुला ने। हाँ ये हमर बेटी प्यार करी ओकरा से त कथी बियाह केकरा से करबे? आ ओहन बात नहीं बाजू कह दै छी ओकरा नहीं दुसी। रौ तोर बेटी प्यार करे है एगो छौरी और ओकरा से प्यार करे है। कथी? हम देखलिए ये ये एकरा बात में विश्वास नहीं कर। अहाँ के कोनो छौरी नहीं मिले त दोसर के बियाह भंगारे छियै, लाज नहीं गे लगैया? गे मोटकी दिमाग मोट हाव। हम गेल छले झाड़ा फिर और हमरा देखली ग ये अहाँ जेकरा दिया कहै छी ने लड़का दिया उहे लड़का एगो पता सुटकी छौरी जने बैठ के फिल्मी गीत सब गबै छले खरहौर ल। सही बात कहै छी। सही बात कहै छी भौजी, जीवन बेटी के बर्बाद नहीं करू, कनी सोच विचार के बियाह करू। हमर नहीं होय त हम उगताइ छी, हम सोच विचार के करबै। ये हमरा बड़ टेंशन भ गेल, ये हम कथी करू आब? ये हे हाँ। ठीक है बात कहैया, एक बेर बढ़िया से छानबीन करू कि आब नहीं तोरा लगता। मोटकी केला ने ठीक लगतो हमर बात। हैं? पहिले त तीत लगै छलो, जाइ छी हम। कोनो स्वाद बात हम कहै छियै। ये बेटी के जीवन भर के सवाल हब, कनिका खोज पड़ताल करू आ तब बियाह करब गलफुला जरे। हाँ ठीके कहै छ कनिया, हम त आँखि बंद क के बियाह करब में लागि गेल छलियै। ये गई दैया गई। जाओ बढ़िया से देखियौ कि केना होय है। हाँ कोन ठकान टकला हरदम झूठ नहीं बाजे है, कखन तो काल टकला के बात सहिए रहै है। ओते दिन कहियो ने हमर फोन कटै छलै, आइ कतऽ चलि गेल कि जाने गेली कि बाहर चलि गेल है। टेंशन से हमर दिमाग। बेटी कथी भेल गई? कैला त टेंशन में छे? गे मम्मी जकरा से हम बतियाइ छलहुँ तऽ हमर फोने नहि उठबै है। गे बेटी ओकरा बारे में हमहूँ गलत गलत बात सुनलियौ। गलत बात? हाँ ओ नहीं हौ रूपचान। हाँ चिन्हबे करै छी, उ कहै छलैया कहाँ दुना उ दोसर छौरी जरे बैठ कऽ ओहि खरहौरी में बतियाइ छलौ। है रूपचन कहै छलौ? हाँ गे बेटी उ दारू तारू नहीं छलियै पीने। मम्मी गे हमरा तऽ टेंशन होय लागल आब। गे तोरा की टेंशन होतौ? टेंशन तऽ होइया हमरा, तू केना ओकरा जरे बियाह करबे आब? कते सपना तू सजा के छले बैसल कि प्रेम करै छी हम ओकरा जरे तऽ बियाह करब। हमहूँ भरि टोला छलियै छिड़िया देने कि हमर बेटी प्रेम बियाह करतै। आब कथी होतै से हमरा खुदे नहीं समझ में अबैया। मम्मिया तू टेंशन नहीं ले, आब हम पता लगबै छियै कतऽ है आ की करे, तब तू कोनो बात बजहे। हाँ गे बेटी तोहर खुशी में हमर खुशी है। कतुक बियाह शादी करबे अपना पसंद से तऽ नीक से कर, तू खुशी खुशी रहबे तऽ हमहूँ खुश से रहि लेब। टेंशन नहीं कर मम्मी, हम अबै छियौ, एगो दूगो साथी ने ओकरा से हम पता लगा कऽ होते जो। आब हमरा टेंशन से कुछो फुरेबे नहीं करे, हम कथी करू आ कथी नहीं। बेटी के बात पर चलू कि साई के बात करू, हम तऽ आब बीच में फंसि गेल छी। छमकी छमकी कथी कनिया तो यहाँ ना काम हो तोरा से। कोन काम? कथी कहले सुन न, कथी कहले? कथी यार? करा गेलै होइया? ई हमरा बोलल कि आ कथी ये बौआ? उ कनी बाहर जाय ला बोलैलियै। कोनो जरूरी नहीं है, अहाँ और जरा नहीं जेते घूम हमर बेटी जाओ ऐ जैसा। केना ओना बजै छियै? कथी छी हम सब? कथी छी अहाँ सब से अहीं सब जानी थो, बुझली कि ना? हमरा ओते नहीं सिखाओ, जाओ ऐ जैसा। पागल आदमी सब घूम ही माना खाली रहतो, घर में काम काज नहीं है, जर जुआन भेल त कोन सिया भ गेल हिया पूछनाइयो नहीं एक बेरी। तू मोबाइल चलबी छले? मोबाइल चलबी छली त हम कत छलियै या? घरे में छली, पूछे पड़ी लोग के ना। हमरा नहीं था छले। चल घर में नहीं था छली। एहन एहन आदमी जरा संगत कैला त हम टंगरी तोड़ के घर में बैठा देब। लू पहिले अहाँ खाउ त। दूध तोरी के पहिने यहाँ खाउ न। नहीं अहाँ पहिने खाउ। हमरा नहीं खाए के मन करे, पहिने अहाँ खाउ। हमहूँ नहीं खेबै। बाब लो लो क्या दी छी, भूख लागल छल अहाँके न? हाँ। लो। हमें सब नहीं खाइ रहे छी नहीं तो हमर दिमाग झनझनाए लग रहले। अते प्रेम करै छी अहाँ त जिंदगी में कहियो साथ त नहीं छोड़बी ने? नहीं छोड़ब अहाँ के साथ कहियो नहीं हम। हाँ तो सी है। ओ खाउ ना, खाली हमरे टूटै छै मुँह में। एगो बात पूछू अहाँ के? कथी? पूछू ना कथी पूछे के से। कहले ग हमरा अलावा अहाँ के कोनो गर्लफ्रेंड नहीं हवा ना। केहन बात करै छी अहाँ छोड़ि के हम दोसर के होब? झूठ त नहीं बजै छी नहीं? कसम से कहै छी मम्मी, कसम कहै छी, प्यार अहाँ से करै छी तऽ बियाह अहीं से करबै ना। से कहली ग हमरा साथी यार के नहीं बहुते कोई के धोखा दे देलकी लड़का यार, वही से अहाँ से हम पूछ लेली ग। अहाँ टेंशन नहीं लू बुझली, अहाँ अलावा हमरा दुनिया में कोई नहीं, हबो करे तऽ कनी दिन के लागी माय बाप है बस, और कोई नहीं। हम त नहीं छी छोरा दीदिया, ओ लेकिन के दिन बुझाई तेना बैठल है। सही बात रूपचंद कहने छली, ई त त मौज करही। खाओ ना बाबू। कथी होइया, कथी होइया त उठू त कथी है? ई के हबे अहाँ के? के हबे? की है नहीं अहाँ के कोन मतलब है? के छी अहाँ? गेदैया हमी के छी? ए पतर सुटकी के पाका बोलिए बदल गेल। जे हमर है से बजे छ आय, प्यार एकरा से करे छी, बीच में दरार बर नहीं आ जे कह दै छी। रे बजर खसुआ, प्यार तू एकरा से करे छे आ 10 बजे 11 बजे रात हम जर के बतिया छल रे। देख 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 हाय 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 झूठ जे बाजे आ। झूठ हमी बजै छियै? हाँ। आय, आ बाबा बाबा हाय देखी रे, हाय हाय देखी खबर मर छा खेला यार। मारबे ना आई हमरा पागल कहिने काल अहूं के पागल क देत, से बात बुझलो अहाँ। भला आदमी के काम है ना आई कुत्ता के साथ अहाँ छोड़ दियो, नहीं त अहाँ के जिंदगी बर्बाद क देता। आई हमरा एकरा प्रेम है से जमे टोला मोहल्ला जाने छला तब ये ना कल के हमरा साथ। झूठ बाजे, झूठ माय से बात। हां ओ झूठ बजे है, झूठ बाजे, झूठ बाजे ये रे अगर खसुआ एगो महिला हमरा ला झूठ बजता तू सही बजी छे? सही बात कहै छी बाबू, ई चाही जे हमरा जरे प्यार करे। रे कर फुट्टा हम पूछली त तू कथी कहली हमरा? अहाँ अलावा हमरा बाबू कोनो गर्लफ्रेंड नहीं है। उहे हौ उ नहीं है। हम तो पहले इहे बात कहै छलियै, बोलो अहाँ अलावा क्यों नहीं हबे? भले अहाँ हमर आँख खोल देली सही समय में, नहीं त कुत्ता के साथ हम पागल बन जैती। रह तू ए ए जो छाड़ जो जो सार जो तोहर काम ना है हमरा, हमरा अपने जानवर निखा मारबो ने कुत्ता एक टेर मुंह कुपा कह देब से बुझ ले हमरा जानवर जनाइले करे लागी त। बाबू मिस्टेक भ गेलै, यहाँ अलावा आब दोसर छोरी पर नहीं तकबै। रे बजर खसो हम तोरा पर विश्वास करबो आ थू सार हमरे चाल बड़ छुछुन्नर है। आई जो एगो जरे प्यार करै छली तो दोसर जरे केला प्यार, हम तो सोचे छली जे एकरो जरे टाइम पास करब आ ओकरो जरे टाइम पास करब। आब सार एने फफियाल घुमबै जना छारा सब नर नर बौआइत रही सीतायल नरिया जी का तेने हमरा बौआइ पड़तै। कथी भेलो फुलकी गाय? कैला कान छे बेटी? बैठ ना। कथी भेलो वा? गे मम्मी तू चाचो कह चली उ छोरा दोसर लड़की जोरे पहुंचल चलो। ई बात सही हो नी बेटी? हमरा कतू नी कतू मन में लौकै छल कि ई बात सही बजने ही रूपचंद बौआ सहिए में कहलक य, लेकिन तोरा हम आत्मा के सबूर दै छलुआ कि तोरा बुरा नहीं लग जाए। आइ त तू अपने से बुझले नहीं केहन हूँ लड़का दोसर छौरी मोगी पर मरी हूँ के। हाँ गे मम्मी आप जिंदगी में नहीं हम प्यार करबो, बहुते विश्वास का कम करने चलियो। गे बौआ प्यार करना गलती बात नहीं है, लेकिन केहन टाइप के लड़का है केहन ओकर सोच तय पर अथी पड़ी ही नहीं। आ तू टेंशन नहीं ले, भगवान तोरा गलती होए से बचा देलको, इहे तोहर मौका सुधर के। दोसर तेसर पर आस नहीं कर, हमरा पर बाप पर आस कर, तोरा हम नीक घर में साज बाज के बियाह करा देब, नीक दुल्हा मिलतौ। मम्मी तोरे पर हमरा विश्वास हो। हाँ गे तू हमरा पर विश्वास कर ना, जे टोला में नहीं छमकैने होते ने से अपना दुनू मतार बेटी मिलकर छमकाइब पेनहब, लेकिन तू कान ने, तू हमर हीरा छे सोना छे। चल घर में चल।